जय मिथिला, जय मैथिली। यूट्यूबक नव चैनल मैथिली शिक्षामे मिथिलाञ्चलक समस्त बौआ बुची नर नारी आ जतेक अभिभावकगण छी सब गोटाक अभिनंदन आ स्वागत है। ई हमर नव चैनल यूट्यूब पर शुरुआत भेल है, जकर उद्देश्य मिथिला आ मैथिली सेवा में अपन कुछ योगदान करब छी। एखन जे विश्व महामारी चलि रहल अछि ताहिमे पढ़ाइ लिखाइ जे विद्यालयीय स्तरके छलैए ओ सब बाधित भऽ रहल छै। ताहिमे जे छात्र लोकनि सब अइ हुनक तैयारी पूर्ण नहि भऽ रहल अछि। ताहि सोचि हम एहि चैनल पर मैथिली शिक्षाक नामसँ एकटा सेवाक नव प्रयास कऽ रहल छी, जाहिमे एखन वर्तमानमे मूलतः हम 9वीं 10वीं 11वीं आ 12वीं कक्षाक जे पाठ्यक्रम छै तकरा लऽ कऽ प्रस्तुत होयब। बिहार बोर्डके परीक्षा आगामी साल होमय जा रहल छै, मुदा विद्यालयमे पठन पाठनक कार्य स्थगित छै। दोसर जे पूर्वमे हम मूल्यांकनक कार्य जे कऽ रहल छलहुँ जाहिमे विद्यार्थी सभक जे छात्र लोकनिक जे हम कॉपी देखलहुँ ताहि आधार पर अनुभव केलहुँ जे उच्च विद्यालयसँ लऽ कऽ महाविद्यालय धरि सब जगह पर मैथिली शिक्षकक अभाव छै। तैँ एकर समुचित पाठन अध्यापन नहि भऽ रहल छै आ परिणाम स्वरूप मैथिली विषयसँ बच्चा सभक अभिरुचि घटल जा रहल अछि। ई एकटा मैथिल होयबाक कारणे मिथिलाक सेवा करब हमर धर्म छी। तैँ हम मैथिली भाषा संरक्षण आ ओकर संवर्धनक लेल एकटा छोट सन प्रयास कऽ रहल छी, जाहिमे अपने सब गोटाक सहयोगक आवश्यकता अइ। तऽ हम अनुरोध करब जे सब गोटा आउ मिल एहि मिथिला आ मैथिलीके संरक्षणक लेल अपन अपन योगदान देबाक लेल सुनिश्चित करी। एहिमे ई हमर पहिल वीडियो छी, तैँ आजुक जे वीडियो अइ से मात्र परिचयात्मक अछि। एकरा बाद हम कक्षावार आ विषयवार पाठ्यक्रमक अनुसारे अपन वीडियो अपलोड करब। हम शुभम शेखर वर्तमानमे दरभंगा जिलाक जाले प्रखंड अंतर्गत जे इंटर स्तरीय उच्च विद्यालय राम श्रृंगारी कन्या उच्च विद्यालय ओहिमे मैथिली शिक्षकक पद पर कार्यरत छी आ मैथिली शिक्षाक मैथिली साहित्यक प्रचार प्रसारमे अपन योगदान अपन भूमिका बहुत नमहर नहि तऽ छोटो सन भूमिका दऽ कऽ अपन योगदान सुनिश्चित करऽ जा रहल छी। अपना सब ओहिठाम जे प्राचीन कालमे केओ अबै छलै दरवाजा पर पाहुन, तो आवाज दैत छलखिन जे यौ घरबैया केओ छी, तखन घरसँ केओ बाहर अबैत छल आ हुनकर आगत भागत होइत छल। मुदा एखन तऽ इलेक्ट्रॉनिक युग आबि गेलैए, सभक दरवाजा पर ओ बजाबऽवला घंटी लागल अइ आ ओ स्विच दबौलक, ओ घंटी आवाज देलक आ भीतरसँ घरबैया बाहर आबि आतिथ्य सत्कार केलनि। ई परिपाटी एखन चलनमे अइ। तहिना हमर जे कोनो नवका वीडियो अपलोड हेतै आ अपने सबके जानकारी कोना भेटत ताहिके लेल जे हमर लिंक अइ ओहिमे ओकरा सब्सक्राइब करू आ जे घंटीके बटन देखाय पड़त दहिना भागमे ओकरा अपने दबाउ। परिणाम स्वरूप जे कोनो नवका वीडियो जखन हम अपलोड करब तऽ ओ ओकर खबरि अपने सबके भऽ जायत। एखन एहि आर्थिक युगमे कोनो विषयके पढ़ऽके किछु ने किछु उद्देश्य होइ छै। मैथिली किए पढ़ब ताहिके पीछाँ बहुत कारण छै। सबसँ पहिने तऽ हम एहि मिथिलाञ्चलक भूमि पर एहि माटि पानिमे जन्म लेलहुँ, ई हमर सौभाग्यक बात छी। आ एहि भूमिके और एहि भूमिक जे भाषा अइ ओकरा हम संरक्षित करब, ई हमर धर्म छी, एकटा पहिल कारण। दोसर, एहि आर्थिक युगमे जँ लोक कहै छै ने जे कोन विषय पढ़िके कोन विषय पढ़ब जे कैरियर सुनिश्चित भऽ जायत, अर्थात जीविकोपार्जनके साधन हमरा उपलब्ध भऽ जाय, तऽ की मैथिली विषय पढ़लासँ जीविकोपार्जनक समुचित साधन उपलब्ध भऽ सकैत अछि? एकर जवाब अइ हँ, निश्चित रूपे। जहियासँ ई मैथिली भाषा अष्टम अनुसूचीमे एकरा शामिल कयल गेलै, जड़ कयल गेलैए, तहियासँ बी पी एस सी होइ, यू पी एस सी होइ, सबटा कम्पीटिशनमे एहि भाषाके माध्यमे मिथिलाञ्चलक जे छात्र लोकनि अइ अपन परचम लहरा रहल अइ आ हाकिम बनि रहल अछि। तैँ मैथिली भाषा एखन जीविकोपार्जनक सर्वोत्तम साधन अइ। दोसर जे मैथिली भाषा अइ ओ बड़ा कर्णप्रिय होइत अछि। अर्थात कहक तात्पर्य जे मैथिली सनक सुन्दर सुनऽमे नीक दोसर कोनो भाषा नहि। हम तऽ ई कहब जे जखन अपने कोनो विषय पढ़ैत पढ़ैत माथ बोझिल भऽ जाय, जखन ई बुझाय पड़य जे ओ आब किछु देर हमरा रेस्ट चाही, आराम चाही, ताहि घड़ीमे अहाँ मैथिलीके कोनो पोथी उनटा लिअ, दू चारि पन्ना पढ़ि लिअ, देखियौ जे मोन हल्लुक भऽ जायत। किएक तऽ ई तऽ मातृसँ जुड़ल, माय बापसँ जुड़ल, घर आङ्गनसँ जुड़ल, अपन परिवारसँ जुड़ल, पित्ती पितियाइनसँ जुड़ल, काका काकीसँ जुड़ल भाषा अइ, जकरा सिखनाइ सीखऽके लेल हम कोनो उद्यम नहि करै छी, बिना परिश्रमे ई भाषा सीख जाइ छी। तेँ एहि भाषा पर जे पकड़ अइ ओ बहुत जल्द आ नीक भऽ सकैए हमरा सभक, जाहिके माध्यमसँ हम जीविकोपार्जनक उत्तम व्यवस्था कऽ सकै छी। मैथिली ओहन भाषा अइ जाहिमे कैरियरक अपार सम्भावना अइ। आ मैथिलीक संवर्धनक लेल एहिठामक बहुत विभूति सब अपन अपन योगदान देलनि। जखन हम मैथिली पढ़ै छी तऽ हम अपन पूर्वजक आचार विचार व्यवहार संस्कार सेहो जनै छी आ मिथिलाक संस्कार विश्व भरिमे सर्वोपरि अइ। तऽ जाधरि हम अपन माटिसँ नहि जुड़ब, हम अपन भाषासँ नहि जुड़ब, हम अपन संस्कृतिसँ नहि जुड़ि सकै छी आ जाधरि हम अपन संस्कृतिसँ नहि जुड़ब ताधरि हमरामे संस्कारक उत्पत्ति नहि भऽ सकैत अछि। तैँ एहि भाषाके प्रति स्नेह प्रेम भेनाइ अत्यावश्यक अइ। एहि भाषाक उत्थानक लेल जे किछु हमसभ अपन विचार व्यक्त करऽ जा रहल छी से मात्र बुझू जे मिथिलाक प्रति अपन भक्ति, भाषाक प्रति श्रद्धा आ विषयवार जे हम रखैत एलहुँ रखैत रहब या रखऽ जा रहल छी से एकटा मात्र प्रसाद अइ। हालाँकि कालान्तरमे हम एकर विषय वस्तुके विस्तार करब, निश्चित रूपसँ करब, मुदा आरम्भमे आरम्भ जे छै एकर शुरुआत जे छै से 9वीं 10वीं 11वीं 12वींसँ कऽ रहल छी। कारण छै जे ओकर बिहार बोर्डके आगामी परीक्षा आबि रहल छै, एहि ओकरा नजरिमे राखैत ओकरा ध्यानमे हम राखैत एतऽसँ शुरुआत कऽ रहल छी आ धीरे धीरे शनैः शनैः हम प्रतियोगिता परीक्षाके लेल सेहो अपन वीडियो बनायब, अपलोड करब, जाहि वीडियोके माध्यमसँ छात्र लोकनिकेँ U P S C, B P S C, NET, J R F के तैयारी सेहो करायब। तैँ जे छात्र लोकनि छी हुनकासँ हम आग्रह करब जे अपने सब एकरा निरन्तर हमर वीडियोके देखैत रहू आ नवका नवका जे वीडियो अपलोड करब ताहिके लेल चैनलके सब्सक्राइब करू आ बेल बटन जे छै, घंटीवला बटन जे छै तकरा दबाउ जे जखने कोनो नवका वीडियो अपलोड हेतै अहाँ सबके एकर खबरि भऽ जायत। तऽ अन्तमे आजुक वीडियोके अन्तमे हम सब गोटाके अभिनन्दन स्वागत करैत विदा होमऽ चाहि रहल छी। जय मिथिला, जय मैथिली, जय हिन्द।